अरे गरम गरम मछली सारा होजनी खेतै ना। अरे गरम गरम मछली सारा होजनी खेतै ना, हो हो सारा होजनी खेतै ना। एतै दिल्ली वाली सारा होजनी हमार आई बड़ा मजा एतै ना। एतै दिल्ली वाली सरोजनी हमार आई बड़ा मजा एतै ना। हाय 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 हाय, आई दिल्ली वाली सरोजनी आबै है, बड़ मजा एतै। की अहाँके किया मजा आयत यौ? अरे भौजाइ छै हमर आ मजा अहाँ लेबै? मारे भाई, भौजाइ हो तोहर तैसे की, लेकिन सरोजनी तऽ हमर है। आइ आइ एगो बात कहू, आइ हम एते खुश छियै, एते खुश छियै, खुशीके कोनो ठेकाने नहि छै। सरोजनी जखन से फोन केलकै हमरा, सलेमान जी आबि रहल छी, तखन से बुझियौ खुशीमे मारे पागल भेल छी हम। झटाक सन गेलहुँ हमरा चौक पर से। पता है कि हमर भौजाई आबे वाला है। हमरा काल्हि फोन कऽ के कहलकै कि भौजी हम आबि रहल छी। मारा भाई, तोरा काल्हि कहलकौ तऽ एको बेर तू हमरा कहबो नहि केला, हमरा आइ कहलकै। आ देखी, सरोजनी के हम एते मानै छियै कि झटाक सन चौक पर से माछ आनि लेलियै। आँय, आ एक तऽ या गरमे गरमे सरोजनी जी के देबै हम खाइ लए। हाँ। जा। मसाला पिसा गेलै, माछ तरायल। आँय, कहाँ तरेलै? और दूगो पीस कनि रहे। आरो नाच लिअ, गा लिअ ने तब मछली लेकिन तोड़। देखियौ, ये कनि माछ देखैत रहब। बुझियौ, एते बेर भऽ गेलै, एखन तक सरोजनी के कतौ पता नहि अइ। आँय, कखन एथुन ये से नहि जानि। आबते होते ना, अहाँ किया ने परेशान भऽ जाइ छी अरे यौ? अरे, हम तऽ एहि दुआरे परेशान होइ छी कि एतै तब ने गरमे गरमे माछ खेतै। आँय, कनि देखबै माछके, हम कनि फोन से बतिया लै छी। बतिया लिअ, मन हाँ। भर जायत अहाँके। हेलो सरोजनी जी। हाँ नंदोसी जी, क्या हुआ? अरे कहाँ है आप जी, कहाँ है? आए। मतलब आ ही रहे, रास्ते में ही है। ओ अरे, यहाँ पे माछ तरा तरा के एकदम ठंडा हो रहा है। आप आइए ना, गरम गरम खाइए ना जल्दी से आके। बस आपके घर के पिछवाड़े है, थोड़ी देर लगेगा, 2 मिनट बस आ रहे हैं। ओ मतलब पहुँच गए हैं? हाँ जी। अच्छा अच्छा, आइए आइए, तब तो बढ़िया बात है। हम बिछौना सब झाड़ के रखते हैं। ठीक हो ना? हाँ। अरे बिस्तर पर क्या करें? अरे आइए, सबटा बात पता चल जाएगा। हम रखते हैं, रखते हैं। अच्छा, रखते हैं। जेना मौगी सब नहि छमकैत रहै तेना छमकै भौजाइ हमर। हमरा छमके के चाही, अहाँ किया छमछम करै छियै यौ? बाप के अलुआ, तू छमकबी? तू मर्दाबा छी? तू मौगी छी तऽ मौगी जकाँ रह। हम मर्दाबा छियै, हम छमकबै तब ने पता चलतै। मर्दाबा के छियै? हमरे ना। अरे तोहर छियौ ना। हाँ। तऽ हम दोसर के थोड़बे होय लए जाइ छियै। सएह। जा जा जा। हमर भौजी बिछौना है तऽ झाड़नाइ हिसाब पीछे गेलै। किताब से रहो। हमर सरहोजनी एतै आ बिछौना सब नहि झाड़ि के राखबै? आँय, बुझा तऽ बिछौना सबके साफ सुथरा कऽ के राखबै, एतै तऽ झटा सन, किया तऽ दिल्ली वाली छथुन ना। आँय, ओकरा तऽ मानदान बढ़िआँ जकाँ करबै हम। नंदोसी जी। हाँ, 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 हाँ। आप यही हैं? हमें लगा कहीं बाहर गए हो। सरोजनी जी। भौजी आबि गेलियै? कहो, कैसन छी गोला? हमरा गला मिले से मैं पहले ठीक ही हूँ, मैं मोटकी ठीक हूँ, मौगी तुम मिलल कैसी के हो? गला। हम आँय, ठीक है। बुझा। तुम ठीक हो ना? आ सरोजनी जी। क्या जी? क्या कुर्सी हमसे गला नहीं मिलेगा? कुर्सी पर बैठू भौजी। Good morning. कुर्सी पर बैठू, कुर्सी पर बैठू। Good morning. Good morning. Good morning से नहीं होगा। क्यों नहीं होगा? अरे गुड नाइट तो कहना चाहिए। अरे ना। Good night, good night, good night. ओहो। हम बड़े क्यूट लगती हैं यार। यौ, हम हैं। हमर भाभी से दूर रहू, समझलिए ना? और परेशान नहीं करियो हुनका। मारे बाय। क्या बात है, क्या हुआ? अरे सरोजनी जी, क्या होगा? अरे आप जब से फोन किए हैं तब से बुझिया मेरा दिल में हलबली उठ गया है, खलबली उठ गया है, जैसे आपका कि दिल गार्डन गार्डन हो गया है। एकदम गार्डन गार्डन। आपके दिल में मेंढक कुदक रहा है। एकदम। भौजी। अरे जना इन्होर पानि जे तसला में खदकैत रहै अधहन वाला, तना अधहन जकाँ खदकैया। क्या इसमें मतलब तेल जैसे नाच रहा है? कहाँ कुछ है भौजी, नहीं। मारे बा, तोरा देल नहीं आबै छौ। आँय, कनि हाथ मारि के आना ना कऽ देबही आ सोजाना दोसर पहिला ला गिलास तेला भऽ जाइ, तू नहि बुझै छी। देखिए, अब सुंदर है ना? अरे पीजिए ना। पी लू ना भौजी। पीजिए। मिनरल वाटर नहीं है? क्या कही? Mineral water. मिनरल वाटर की होई है? हाँ हाँ, फिल्टर वाला पानी। ओ फिल्टर वाला। भौजी एहे। कल से पानी चला के लेलिए, अखन चला के लेलिए, ताजा पानी है, पी के देखबे बड ई नीक गांव लागत। है, गांव है सरोजनी हम जी। बिसलरी पीते हैं, मिनरल वाटर। बिसलरी, बिसलरी तो लोग बाजार हाट पर जाकर पीते हैं ना। ये गांव है, गांव में देखिए। इसमें इतना गंदा आ रहा है। अरे ये कैसे अपना पाएंगे? कॉल के है। रखो, ले जाओ जाम घर। होगी गए तू अच्छा अब कोई बात नौकरी नहीं अब- भौजी, जी हाँ पानी पीते से। बुझिए, खैर ये सब छोड़िए, पानी नहीं पसंद आया तो क्या हो गया। इधर आइए ना, इधर आइए। क्या है उधर? देखिए ना आप खा के भौजी देखिए। अहाँ जे कहलिए ना कि हम आबि रहल छियै, तऽ हम माछ पहिले ही से ला के तैर उर के रखले छी, आब झोरा देब अहाँके। ओ मच्छी। हे भाई, तू तर ली, तू तर ली, कि हम तर लिए? हमर मच्छी तो सही है, लेकिन एक बात, ये चूल्हे पे क्यों बना रही है? सरोजनी जी बात ये है कि चूल्हा पर का टेस्टी लागे ना खाए में, ताहि दुआरे हम अरे, चूल्हे पर बनबै छै खाना। देखो लाना छै प्लेट यौ। मच्छी बनाना तो सही है, लेकिन मैं ये चूल्हे पे का मच्छी कैसे खाऊंगी? दियौ, दियौ, नहीं, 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 नहीं। अरे नहीं विश्वास है, नहीं, चूल्हा नहीं। पर का खा के तो देखियौ एगो पीस, पहले एगो पीस टेस्ट कऽ के नहीं, देखियौ। नहीं, मैं अरे नहीं खाऊंगी। टेस्टी, वेरी वेरी अरे, टेस्टी। नहीं खाऊंगी। इन टेस्टी लगेगा। एक पीस खा के। भौजी खाइयौ ना, खा के देखियौ एक ना, पीस, बड नीक एक मछली पीस। तरले अच्छा, छियौ। रुको। हाँ खाइए, खाइयो। कैसे लग रहा है? फ्राई भी अच्छे से नहीं हुआ है। नहीं नहीं नहीं, अपने हाथ से किए हैं, अपने हाथ से। ठीक है ना? थु, थु, थु। मारबै क्या? नहीं निक लागल? हाँ, एकदम वाहियात टेस्ट है इसका। कथी? वाहियात टेस्ट मतलब खराब। ओ खराब। हाँ बुझियो, बिल्कुल भी इसमें टेस्ट नहीं है। ले अरे जाओ, केहन चिकन हटाओ गरम यहाँ से। मसाला हल्दी सब दऽ के हम भौजी, तरलियै अपने से। केहन बात अहाँ करै छी? अही दुआरे तऽ हम माछ लेलहुँ, नहि तऽ हमरा कोन जरूरी छलै मछली लेबै से? आँय, और तब भौजी मछली नहीं खेलखिन हँ। ई अच्छा। मनसा के कहै छै लब लब नहि तू कर, तऽ लब लब करै। धुर बाई, अरे तू मुझे चुप नहीं रह। खाना। ओ गॉड, मैं सोची थी सार्वजनिक। बाजार जा रही, उधर से घूम लूंगी ननद जी का घर, नंदोसी जी अरे से मिल घुमा लूंगी। देती है ना, आइए अरे आइए। आप कहाँ घुमाओगे? क्या अरे आप पार्क हमर में ले गरीब के- जाओगे? अरे गरीब के कुटिया देख लीजिए। अच्छा देख हाँ, लेती हूँ वैसे भी। घर देख लीजिए गरीब घर के। हाँ जब आई हम तो देख ही लेती हूँ। आओ। ई हुआ, ऐसे। ई हुआ बाहर के चौकी। इस पे कौन सोता है? एहि पर हाँ। बुझियौ गर्मी रहल ओ तऽ दुनू प्राणी एतै रहलू। इस पे? हाँ बेसी गर्मी रहल एक तऽ। बात बताओ, आय। जिस बेड पे पति पत्नी होते उस पे गदा लगा होता है, सोते हैं तो अच्छा लगता है, इस पे नहीं है। छी, कैसे सोते होगे तुम दोनों प्राणी? इसमें चोट नहीं लगता होगा? किया अहाँ गदे पर सुतै छियै? जी हाँ, बुझिए। हम गद्दा पर सोते बड़ हैं। गुज गुज करैत हैत। हाँ। ओहिमे डिस्टर्बो भऽ जाइत हैत। ना जी। हाँ। अंदर गद्दा, ऊपर से हम, उस पे से मेरे पति। चल। अरे बात ई रहलै कि गुज गुज वाला पर रहला, अतऽ सुतलक तऽ अतऽ गुरैक के चलि गेल गुस्सी। नहीं, ताहि दुआरे है। मेरे पति का डबल गद्दा होता है। अहाँ की करबै, गरीब आदमी छियै, ताहि दुआरे इएह सब बिछा के अपन सुति रहलहुँ। इसके अंदर में वो भी नहीं है जो कि नहीं, प्लास्टिक नहीं। वाला पटिया होता है। एहे, छी, छी, पाइ कौड़ी हेतै तऽ फेर एगो हेतै तऽ चटाई बिछा देबै एहि पर। अभी तक एम्हर आइए, एम्हर घर आइए, का ही घर रह गया ना। हाँ देखियो, हे हाँ देखियो, नव के पर्दा लगेलिए हम गेट पर, कते सुंदर लागे। ओ हाँ। 50 वाली पर्दा, जो कि 50। 50 रुपए में फुटपाथ पे मिलती है। नहीं नहीं नहीं, 150 में देलकै हमरा। अरे 50 में मिलती है फुटपाथ पे। बुझिए। और हम लोग के दरवाजे में 500 वाला पर्दा लगा होता है, 1500 वाला पर्दा लगा होता है, ऐसा नहीं। और पूरा सिंपल प्लेन, जैसे कि हमारी साड़ी है ना, मेरी साड़ी देखो कितना प्लेन है। हाँ। सिर्फ और सिर्फ बॉर्डर है इसमें। बड़ कितना सुंदर सुंदर लग रहा है, लग रहा है कि नहीं? बड़ सुंदर लागे। अरे हम है ही सुंदर। हम लोकल नहीं, लोकल कुछ भी नहीं लेते, सब ब्रांड लेते हैं, ब्रांड। अरे तो। और इस घर में तुम्हारे क्या है? देखो आइए तो। आइए ना, खाली घरों में देखे देखे। ओ वही घर वाला घर, अभी तक वही टीवी पड़ा हुआ है। ओ इतना हाँ, बड़ा हाँ। वाला इएह टीवी छै। ब्लैक इएह एंड में व्हाइट। देखलहुँ। ओ हाँ, कोनो चीज देखे के रहल तऽ इएह में देखलहुँ। मेरे रूम में बड़ तो गए हो ना? हे सनी देओल के फिल्म एहिमे चलत बढ़िया। अच्छा ब्लैक एंड व्हाइट। मेरे रूम में तो गए हो ना, जो पीछे वाला दीवार था उस पे इतना बड़ा सा टीवी लेकर लगाए है मेरे पति ने। से तऽ अहाँ पाइ वाला छी तऽ अहाँ तऽ बड़का। और ये भी तुम्हारा ही बेड है। थू, तट, मैं बैठ भी गई, गलती की। देखियौ इस केहन घर में अभी भी गर्मी लग रहा है, लेकिन हाँ। एसी क्यों नहीं लगवा लेते? एसी आई 4 वाला ने। ओ सही बात है, 4 वाला में कहीं एसी लगेगा, वो तो पक्के वाला में लगता है जिसमें कि शीशा लगा होता है। सही बात बात है, एसी लगबै के हमरा औकात रहत तब न। आय, नहीं है ताहि दुआरे की कहै छी। एनी आउ, एनी आउ सरोजनी जी, एनी आउ, देखा दै छी। देख लिए तुम्हारा हर चीज देख लिए। भौजी मन नहीं कर रहा है अब रहने का। की भेल? बहुत बेकार जगह है, बहुत कोनो वाहियात। दिक्कत भऽ अरे गेल दूर अहाँके? रहो तुम लोग। अरे सरोजनी जी, मच्छी बना कर आई, दे महकता होगा। अरे छोड़ो तुम। ई बैग राखू ना। अरे खाना पीना, खाना पीना लगाओ तो। लगा दै छियै। अरे छोड़ो मेरा हाथ। बैस अरे ना, मेरा खाना हाथ खा लिअ अरे ने। आओ ना। अरे ननद जी, क्या करती है तू? जरा भी तमीज है कि नहीं? इडियट, नॉनसेंस। कथी बजै है? हम नहीं हाँ? बुझै छियै भौजी के बात। किया एना खिसिया गेलियै तो है ना सरोजनी जी? किसी मच्छी छू कर आई है, मेरे देह छू रही है, जाकर हमको नहाना पड़ेगा। अरे तो कोई पराया आदमी है, भौजी, आए एक के बात तो अहाँ नहीं कहू, दिया। अरे अहाँ मेरी जे मच्छी खेबै तऽ पेटे मे ना खेबै, आ पेटे मेरी मे ना ननद रहत। तब होगी जब मेरे घर जाएगी, साफ सुथरा में रहेगी। यहाँ पे ऐसे ये बुरी की तरह क्या लग रही है, मोटी हेल्दी? हाँ? भले गरीब खा आदमी खा करके पसर गई है, जरा भी देह पर ख्याल नहीं है। हंसी मजाक में भौजी कहे ना। शर्म आना चाहिए तुमको। अगर जब मुझे बुलाई, तुमको पता था जब मैं आ रही हूँ तो कुछ अच्छा बना लेती, किसी से गैस चूल्हा ले लेती, हाँ, किसी से गद्दे वाला तो वाला। भौजी, हमरा सबके ओते औकात नहीं है जे हम गद्दा पर सुतब और गैस चूल्हा पर खाना कभी बनाएब। औकात होगा भी नहीं, क्योंकि तुम लोगों का सोच ही इतना बड़ा है, इतना सा छोटा सा सोच है, तो इतना बड़ा ख्वाब कैसे देख पाओगी हमारे जैसा? भौजी, ऐसन बात नहीं बाजू। अगर जे भी है ना हमरा पति के पास, वो हमरा लेल हीरा है और अहाँ के महल अहाँ के काम आयत, ना कि हमरा। और पता है एक बात और, ये घर तो घर, लेकिन जब ये तेरा पति जो है ना, वो मुझको छूता है तो अजीब लगता है, घिन जैसे आता है हट, इसका चुप। हाइट देखकर। हट। छी। हाइट देख के घिन आबैया। हाँ। अरे इतना छोटा मेरा पति होता तो कब का बड़ा लात मार के चली एटीट्यूड गई। देखबै छी तखन से बड़ा यहाँ हमरा सबके अपमान कर रहल छी। छोड़ू, नहि कुछो बजियौ। अरे यहाँ के सम्मान हम कर रहल छी, अहाँ के हम देवता से जकाँ पूज रहल छी। क्या सम्मान जे हमरा किया घर में तुमने? कर कुटुम्ब आयल तुमने या, क्या सम्मान मेहमान किया? आयल या। अरे तूने क्या सम्मान किया? हाय चुप। क्या किया? क्या इज्जत दिया? कथी ने देलू इज्जत? जखन से अहाँ भौजी एलियै बैसै लए तखन से यहाँ हमरा तऽ कुर्सी सबके देबे दुख रहल छी। देखो, पानि पिए ला बात पानि बात देबे पर केलहुँ अहाँ अहाँके ताना मारि रहल छी। गिलास। आँय? अरे खाना कथी खाय छी? ला यहाँ के, हे लिअ, हे लिअ। अरे नहीं खाना वो सारा खाना मछली खाय नहीं ला खाना। यहाँ के हम अहाँ खाली देखियौ तऽ माछ बनेलहुँ अपना हाथ से, आँय? आ ये से सड़ा देलहुँ हुआ। से अहाँ सड़ल के सारा दऽ। हुआ मछली। कथी खाइ छियै यहाँ, आँय? बड़का पाय वाला छियै तऽ कथी खाइ छियै? उएह अने तीमन खाइत हेबै आओर अरे दोसर चुप चीज की खाइत रहो, हेबै? बकवास मत करो। कहा हम लोग का हाई फाई जिंदगी है, कहा तुम लोग का गरीबी। बाप के अलुआ हाई फाई, भौजी, हाई फाई जिंदगी अहाँ जियै हाई छा, फाई जिंदगी लेकिन जियै छी तऽ संस्कार तऽ अपना हेबे नहि हा। आँय, एते अमीर छलियै तऽ कहाँ भेल कि ननद हमर गरीब है तऽ कुछ लऽ के चल जाइ छियै? कुछ भी नहीं लेलियै, मिठाई तक नहीं लेलियै। हमरा में और अहाँ में जमीन आसमान के फर्क है। मैं सोची थी अगर ले जाऊंगी तो कुछ मतलब सोने का अंगूठी अंगूठी ले जाऊंगी, लेकिन सोनार के पास नहीं था, तो मैं सोची थी कि यही सोने का अंगूठी बड़ाई दे नहीं दूंगी। करू। लेकिन क्या करूं, अमीर तुमको छी देने लेकिन का भी दिल मन नहीं नहीं अहाँ के करता। पास, गरीब छी बिल्कुल, हमरो से गरीब छी अहाँ। हाँ हूँ। हाँ। हाँ तुमसे कथी औकात है आना अहाँके? कभी मेरे घर पे। आ, औकात रहित तऽ अहाँ आना लऽ के कभी अतियै मेरे रहए। घर पे। कथी के तुलना करब हमरा से? अरे तुमसे कथी के तुलना करब? तुमसे तो अरे बात यहाँ कपड़े पहिरे छियै, हमहूँ कपड़े पहिरे छियै, ई ने उघारे दे बौआइ छियै। अहाँ सोना के बुझलहुँ कपड़ा कि नहि नहि? पहिरै छियै, दो अहूँ रुपया कपड़े वाली। पहिर रहल और छी। कहाँ 2000 अरे वाली? 5000 के भले पहिर लिया, लेकिन अरे- संस्कार ने रहत ना तो 5000 कहियो काम नहीं दे। तुम्हारे इस पाई कौड़ी नहीं काम देत, संस्कारे अहाँ के तुम काज लोगों दे। की इस घटिया घर में ना मैं गलती से आ गई, अब कभी नहीं आऊंगी। अरे के बजलक? अरे मैं हम क्यों- तो नहीं अरे बजलियै। के बजलक? अरे तुमने- धक्का मारे छी यहाँ के घर से निकल जाओ। तुम धक्का मारो, आए। तुम धक्का मारो। हट के रहू, हट के रहू। भौजी, चलो, चलू, भऽ गेलियै अहाँ, हमरा निकलो, घरवला पर हाथ निकलो मैं हमरा नहीं घर। आऊंगी और तुम्हारा ये ये पति के लात मारती हूँ मैं, लात मारती हूँ। तू अभी बहिनी, तू हमरा लात मारबी है। अरे छोड़िए ना, आपका संस्कार नहीं है तो आपको भी संस्कार नहीं है। अखन से हम तुम मुझे क्या करोगे रे? अरे छोड़ दियो ना भौजी, ये हमरा घर वाला से झगड़ा हाँ, करै तो छी। बजार दियो, बजारो बजार है दियो। उतना हट, है उतना हट। तोरी। बजारो है उतना भागला हट। कि सो भौजी, जा। अहाँ ई की कर रहल छी? बजारो। हाँ, की कर रहल छी अहाँ? भागला कि नहीं तू ओतऽ से? भागला कि साला नहीं? कुत्ता, इडियट, हरामी, तेरा इसी कुत्ता में कमीना। सर के मारेगा तू, सर के मारेगा इसी झोपड़ी पट्टी में। तोरी बहिनी, हम झोपड़ी पट्टी में मारू या चाहे कतौ मारू, अरे ई अपना डीह डबार पर मारबै ने तऽ कोई नहीं गम, कोनो बात के गम नहीं शांत हेतै। भऽ जाओ, ओकरा पास नहि दिमाग छलै, अहाँके पास तऽ दिमाग छलै कमी ने। कहाँ के नहीं तम हाँ? आँय? हमरा नंगियाल छलबै कते खुशी छलै हमरा, आँय? जे सरोजनी जी आबैया ओकरा खातिर भाई माछ तरलहुँ, माछ तरलहुँ, एते धूमधाम से गीत गेलहुँ, आँय? आ सब व्यर्थ में चलि गेल, सब व्यर्थ में चलि गेल। छोड़ू ना, अब गुस्सा नहीं करू ना। फाट, आज तारीख से तू नहिरा से रिलेशन तो नहीं। अच्छा, आज ठीक तारीख है। के बाद तुरंत नहिरा नहीं अब हम जाके भौजाई से बातो कोनो नहीं रिलेशन नहीं राखे को। कोनो रिश्ता नहीं रखबै हम नहिरा से। जे अहाँ कहबै से हम करबै। जाओ अपन माछ तरबो जाओ। बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, ई कोन छिछा बिछा यौ? आँय, ई कर कुटुमके छिछा बिछा है है कि कतहु जाउ तऽ कतहु घिनबै लगियौ यौ? भले बड़ा पैसावला छी अहाँ, लेकिन संस्कार नहि रहत ने तऽ पाइ कोनो कामके नहि आयत। ताहि दुआरे संस्कारेसँ आदमीके चिन्हल जाइ छै। देखलियै, एको रत्ती संस्कार छलै हमरा सरोजनीके? आँय, आइयो एलियै कहाँ, की करै लए एलियै, नहि करै लए एलियै, एको बेर बात चर्चा नहि। आँय, आ बेजती पर बेजती, बेजती पर बेजती, अपमान पर अपमान करि रहल छलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, कतहु कर कुटुमैता जाइ छी तऽ मान सम्मान लऽ कऽ जाउ, मान सम्मान बनल रहत। आ ओना जे अपमान ककरो करबै तऽ एनाहिते जूता लाति लगत।